नहि निकललै। ई तऽ सही है, अपना आरके पेटो भात आफत भए गेल। तहन आइ भरि दिना बैठल छियै, एको गो नहि ठकैवला आदमी भेटलै। नहि मिलै सही। हमरा आरके तऽ कामे छियै ठकि फुसि लए कऽ करनाइ। ओ तऽ छेबे करै। हँ, लेकिन कोनो बात नहि, आइ हेबे करतै कोनो ने कोनो, जएह चीज मिलतै। कोनो चीज अगर सुतरि गेलै, नहि अथी छीन छान हेतै तऽ कोनो चीज तऽ भाँज लगाइए लेबै। हँ, ओ तऽ छेबे करै, मोबाइलो आर ककरो छीन लेबै। हम तऽ दिमाग लगा लेबै ने, कोनो बात। एक आदमीके बड़ा झीट जाटमे लगै छै, ओ दिल्ली पंजाब से आबै छै, एकदम चश्मा तश्मा लगे ने। बिल्कुल लागै छै, माँ हेतै एकरा संगे जरूर। एकरा, हँ, एकरा आबऽ दही आ तब एकरासँ कोनो बात दिमाग लगाबी। हँ। हँ, आबऽ दे एकरा। हेलैत हेलैत ई भादो महीना साला पेंट जीन्स खोलि कऽ हमरा लुङ्गी पिन्हऽ पड़ल हन। आँय, आ पानि हेलैत हेलैत टाँग आर दुखाए लगल। जाइ छियै ओतऽ गाछ लगन बैठबै, आदमी आर देखै छियै। आ एहिके बाद गाँव चलैके छै, गामोपर इन्तजार करैत हेतै कखनी अयतै। ठीके छै, गाड़ियो पानिमे कोनो गाड़ी चलेलक हन लोक। जाइ छियै, पहिले एतै हम बैठ रहै छी ने। हँ, एतै बैठै छियै। अरे कतऽसँ बाप रे आबै बाप। छियै भाइ यौ? हँ। कतऽसँ आबै छियै? बाहरसँ आबै छियै। ओ, बाहरसँ आबै छियै? हँ। कतऽ जेबै? जेबै अगिला गाँव। अगिला गाँव कोन? हँ। बड़ा एकदम गिर जात। कते दिन पर आबै छियै? वाह भैया, की कहै, 6 महीना पर से आबै छियै हम। बाहरमे राजमिस्त्रीके काम करै छियै। कोन जगह? गुड़गाँवमे, दिल्लीमे। ओ, गुड़गाँव दिल्लीमे? हँ। आ नोडोरमे सुनै छियै बढ़िआँ काम चलै छै। हँ, बढ़िआँ काम चलै छै। फुलवारियो आरमे सुनै छियै काम चलै छै। मोबाइल? हँ। मोबाइल नबके लेलियै ने? हँ, नवके लेलियै हन, बुझलियै, एगो हमर सार देलकै हन। कतेक, कोन मोबाइल छियै? ई देखै नहि छियै आब कोन मोबाइल छै। देलकै, कहलकै लिअ जिया जी, अहाँके मोबाइल दै छियै एगो। अरे, हमरो आरके आबै रहियै बाहरेसँ, बुझलियै? हँ। साला हमर सबटा सामान लए लेलकै। आ बैग आर देखबे करै अरे छियै। ई बैग कपड़ा। मिललै, कपड़ा टा एक दूगो बैग रहै, जते सामान वाला बैग रहै सबटा, हमर मोबाइल तोबाइल सब चीज लए कऽ। अच्छा। हमर मोबाइल तोबाइल सब चीज लए लेलकै। अहाँके मोबाइल आर लए लेलक? हँ, कनि हमरा दिअ ने, कनि हमरा फोन करनाइ छै, कनि मोबाइल देबै? मोबाइल? हँ। यौ, मोबाइल हम ककरो नहि दै छियै। यौ, कनि इमरजेंसी भए गेलै, हमरा घर पर लोक चिन्तामे हेतै, से फोन नहि लगै छै हमर। कनि वएह घर पर हम फोन लगा कऽ कहि देबै से आबै छियै, नहि टेंशन करै छियै। वएह तऽ हमरो विचार रहै फोन लगबैके। खैर, कोनो बात नहि छै, अहीँ गप कए लिअ पहिले, तऽ हम गप करबै। कनि हमरा दिअ ने। गप करू, कतै गप करू, हमरो गप ठीक करू। छै, बैठल छी, तू एहिठाम बैठ ने, हम लगबै छी कनि। तब अहाँ सब बढ़िआँ, मने अहूँ सब बाहरेसँ एलियै ने? हँ, हम सब बाहरे से एलियै, यानी ओ छै ने आनंद बिहारमे हमरा आरके सब किछु छीन लेलकै। आनंद बिहारमे। यौ, दिअ ने मोबाइल यौ, गप करी, कते देरसँ रुकियौ गप ने, कनि फोन नहि लगै छै यौ। मोबाइल दिअ ने। बिजी बतबै छै कनि। ठीके छै, गप करू जल्दी, गप कए कऽ दिअ हमरा मोबाइल। वाह, बहुत बढ़िआँ मोबाइल छै। बढ़िआँ मोबाइल छै, ताहि दुआरे तऽ हम चला कऽ देखै छियै से बढ़िआँ काम करै छै ने टर्च आर। तब एक नंबर छै। हम तू एहिठाम बैठ ने, हम हँ। यौ, ओना कतऽ जाइ छियै यौ? मोबाइल दिअ ने। हे यौ, हमर आदमी ओहिठाम बैठल यऽ ने, अहाँके डर की होइए यौ? कनि दै छी, फोन नहि लगै छै तऽ दए दे मोबाइल। अहाँके किया टेंशन लै छी? जब हमरो साथ छिना गेलै सब चीज तऽ हम की करबै यौ? नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि, गप कए लिअ। साला ई बिजिए बतबै छै, कतऽ बात करै छै एते? हँ, हेलो, हँ, बढ़िआँ छियै। हमर फोन स्विच ऑफ भए गेलै, नहि लागै छै, चार्जके जोगाड़ नहि छै ने, ताहि दुआरे। ठीक छै, 7 तकमे घर पर चलि एबै। एक गोटा ई छियै, साथेमे मिललै ने ट्रेनमे, तऽ ओकरेसँ जे छै से ई मोबाइल लेलियै यऽ। ठीक छै, रखबै। ठीक, ठीक छै, रख। यौ, अहाँ 1 मिनटसँ 2 मिनट, 2 मिनटसँ 3 मिनट, 5 मिनट भए गेल, मोबाइल आब लाउ ने। कोन मोबाइल यौ? अखनी जे देलहुँ गप करै लए यौ। दिमाग सठिया कखन गेल। लेलक मोबाइल यौ? हे मर्द, अखनी गप करे ला तऽ नहि देलू मोबाइल यौ। हे, अहाँ दिमाग उमाग यऽ? कोन मोबाइल? ई मोबाइल यौ? तार छोड़ि हे देने। मर्द आदमी, तऽ ई मोबाइल हमर छियै यौ। हे, ई मोबाइल हमर छियै कि अहाँके छियै? हे मर्द, हमर सार देलकै मोबाइल यौ। बड़ा खच्चर आदमी छै बुझल। अरे, तखन से हमरा हाथमे छै ने मोबाइल यार। हे देखियौ यौ, अखनी गप करे ला नहि देलू यौ। ई तोरा, ई तोहर मोबाइल छियै? तऽ मोबाइल हमर नहि छियै? सबूत छै। सबूत छ? हे मर्द, हे। हमर मोबाइल छै। बुझले, कागज छै तोरा? मर्द, गप करे देलियै तऽ कहै छै हमरे मोबाइल छियै। ई हमर मोबाइल छियै तोरा? अरे, कागज हमर सार रखने छै, हमर सार नहि देलकै मोबाइल यौ। ई कागज तोहर सार रखने छौ? हँ, लबा मोबाइल। एकर मानै छियै तू चोरी के मोबाइल छी। देखबी, हम पुलिस वाला के फोन करबै। हाँ, फोन कर, फोन कर, फोन कर। फोन कए दक। है जो, तऽ तू पुलिस वाला के चौक पर रहै छै, बोले नहि आता। नहि नहि, हे भैया, हे पुलिस वाला के नहि फोन करिए। अरे, मोबाइल हमर छियै। अरे, मोबाइल तोहर नहि छियौ, चोरी के मोबाइल छियौ। तोहर मोबाइल रहतियौ तऽ तू कागज नहि रहतियौ? मर्द, दलिया बात करे ला, तू कह हमर मोबाइल छियै। हे। लाबा ला मोबाइल दादा, हे मोबाइल दादा, हे हमरा गोर लगै छै। हे, गोर कथी लगे छै? मोबाइल दादा हमर, एक एगो मोबाइल छै। बहुत प्रयास से सार से मोबाइल लेलियै। हे देखियौ, हमर मोबाइल लए लेलकै। बात करे लए देलियै, एतऽ से ओतऽ गेलै, ओतऽ से ओतऽ गेलै, आबि के जे हमरे मोबाइल छै, सबूत देखा। मोबाइल अहाँके छीन लेलक? हँ। हे, हम एकर मोबाइल हम अहाँके एहन आदमी अहाँके हमरा चोर बुझाइ छै यौ। अहाँके कागज के हेतै ने मोबाइल के? अरे, बाहरे मे छै। बाहर मे यऽ तऽ तब कोनो भेल? अहाँ कागज देखू ने, तब ने अहाँके हैत। हमर तऽ मोबाइल हमर चलाबऽ ने। हे जो, तू इने बुझते, ई चोरा के कतौ से भागले। पुलिस के हम बोला ले। अहाँ ठीक है, मोबाइल चोरेलियै, एकर लेलियै? अरे, मोबाइल हम नहि लेलियै। अहाँ कागज पत्र यऽ? मर्द, गाम के लोग यार के हाथ पर बा। हे बुझले, अच्छा, रुको, रुको ने। तू हाथ दे, देखी। अहाँ कागज पत्र यऽ ने? आइए मोबाइल लेलियै, बिल छै। ई तऽ ये मोबाइल लेबे करलकै यौ। भाई, मोबाइल हमारा, बिल एकरा पास कतऽ से चले ले? हे भाई, अहाँ गलत आदमी छै, चोर छै। ए, पुलिस के फोन ओए करू। लोग सब हो दोगे जे हमर मोबाइल छीन लेलकै यौ। हल्ला कर, एकरा एकरा घर पर चोट दिया। पुलिस के फोन करू तऽ। जो, पुलिस के फोन। ई रस्ता पेरा मोबाइल छीनै छै। हेलो। हे, नहि करऽ भाई, हम जाइ चल, मोबाइल तू रख ले। जो बुझले। बहिन चोद यार, नहि तऽ मोबाइल देलियै, बहिन चोद यार का मोबाइल लए लेलकै हमर। जा बहिन चोदे, नीक नहि हेतऽ तोरा। हमर मोबाइल लए लेलक हन बहिन चोद। नहि तऽ देख, हमर मोबाइल लए बाहर से आबैत रहू, सार देलक एगो मोबाइल छीन लेलकै। बात करे दुआरे देलियै, बात करे लए कहै छै कि हैया दै छी, दै छी। आब कहै छै मोबाइलके सबूत देखाबै लए। बहिन चोदा, हमर मोबाइल छीन लेलकै। आब की कहबै घर पर? हैं, ठीके छै, जाइ छियै हम, कहबै सब गप घर पर। हौ बा, हौ बा, हमरा तऽ आब रे रे गोस्सा आबै छै। हौ बा, मोबाइल लए लेलकै। एकरा देलियै हम गप करै लए, बहिन चोद के। ए, गाड़िया में किया की भेलै? हमर मोबाइल लए लेलकै बहिन चोद चोरबा। के चोरबा? ओ एगो चोरबा रे तैले। रखने रही कता मोबाइल? अरे, गप करे लए देलियै। गप करै लए? हाँ। अरे, ई बदमाश एरिया छै, बेगो तेगो छीन लेतै, भागि जो जल्दी। ओ बहिन चोद के नीक ने। ए, हमर गारि तारि- मोबाइल लए लेलकै। ए, ओकरा पागल छै, बहिन के गारि तारि नहि दही, नहि तऽ और छीन लेतौ, बेगो तेगो छीन ओकरा लेतौ। बहिन के टांग में गोर लागे। अरे, चल जो, चल जो। मोबाइल लए लेलकै। कते के मोबाइल रहो? 10,000 में हमर सार देलकै कीन के बम्बई से। कोन मोबाइल रहो? वीवो के। ई नहि ने छियौ? नहि। ठीक छै, भाग एतऽ से, नहि तऽ मारि देतौ। जे छै, ई बदमाश एरिया छै, भाग भाग। ओ बहिन ओ बेगो चोद के छीन नीक लेतौ। ने हेतै। ओकरा बहिन के बेगो टांग नहि में छीन गोर लो। लागे। हाँ। हँ, सुतरि गेलै। ए, अपना आरके तऽ पूरा मले मार। गाँवमे एहने छियै। तऽ देखलियै सब्सक्राइबर भाई? हाँ। एहन मोबाइल तोबाइल दोसर आदमीके नहि देबै, नहि तऽ अपन मोबाइल आ दोसर आदमीके हाथमे देबै तऽ अपन मोबाइलोसँ हाथ धोअ पड़त आ जानोसँ हाथ धोअ पड़त। तऽ जे केओ परदेसी हैब आ जे गामो घरमे हैब, तऽ एहन काम नहि करब जे अपन मोबाइल दोसराके देबै आ दोसराके दए कऽ देखलियै उल्टले बेचारा फँसि गेल। कहै छलै हुनकरे मोबाइल आ हुनके बेवकूफ बना देलकै। तऽ एहन काम नहि करब। मिलै छी अगिला वीडियोमे। हाय, प्रणाम, नमस्कार।